नमस्कार, टीवी टुडे में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चाँद अखन हम जे ऐतिहासिक पोखरि छै मटिहानी के लक्ष्मी सरसागर पोखरि, ओहिठाम हम उपस्थित छी। आ श्री लक्ष्मी नारायण मठ मंदिर के जे आगू में ई पोखरि छै, बड़ा ऐतिहासिक ई पोखरि छै। एहि पोखरि में अखन जे उपस्थित छी हम, जे श्री विवाह पंचमी महोत्सव के लऽ कऽ प्रत्येक वर्ष जे छै से एहिठाम मटकोरके आयोजना कयल जाइ छै। कहल जाइ छै, एकटा आस्था छै आदमीके, एकटा जनविश्वास छै जे सीताजीके जे छनि से एहि पोखरिसँ माटि कोरायल रहै मटकोराके लेल, तऽ जनकपुरमे जाकऽ जे छै से ओहिठाम वेदी भऽ कऽ बनि कऽ हुनकर विवाह जे छै से भेल छै, लेकिन एहि पोखरिसँ माटि कोराओल गेल छै। एतेक ऐतिहासिक जे छै से ई क्षण छै, अति ऐतिहासिक जे छै से ई ठाँव सब छै। अगर एहि पोखरिके जे अगर अहाँ सब वर्णन करबै तऽ बहुत वर्णन छै एहिमे। श्री लक्ष्मी नारायण मठ मन्दिरके बहुत वर्णन छै। तऽ एहि लक्ष्मी नारायण मन्दिरमे जे छै से एहिठामसँ सम्पूर्ण विधिवत रूपसँ जे छै से सामग्री लऽ कऽ एहि पोखरिमे जे छै से प्रत्येक वर्ष विवाह पञ्चमीके समयमे मटकोरा कार्यक्रम होइत छै। एखन देख सकै छी जे एहि पोखरिके जे दृश्य एक तऽ ओहिना बहुत सुन्दर एहिठामके रहै छै। ओ एकदम जे ई कही तऽ ऐतिहासिक ई पोखरि छै। आ ओहूमे अखन जे छै से श्री सीताराम विवाह महोत्सवके लऽ कऽ बहुत जादा जे छै से रास एकटा उत्सव जे छै से मिथिलाञ्चलमे छा चुकल छै। मिथिलामे अखन जेना जनकपुरमे विभिन्न ठामसँ आदमी सब आबि रहल छै, ओहि प्रकार जे छै से अखन ई जे मटिहानीमे कही बात करी तऽ विवाह पञ्चमी महोत्सव होइ तऽ ओहूमे एहिठाम देखै छी जे ओहि चीजके जोड़िकऽ एहिठाम कयल जाइ छै उत्सव सब। आ ओहि प्रकार जे छै से जेनाकि परिक्रमा अबै छै, ओहू समयमे जे एकटा अहम एकटा भूमिका रहै छै। अयोध्यासँ जे बरियाती अबै छथिन तऽ एहिठाम आबिकऽ जे छै से विश्राम करै छथिन। तऽ हमसभ एहिठामके अपने सबके दृश्य देखबै छी, कोन प्रकार एहिठाम जे ई विवाह पञ्चमी महोत्सवके जे मटकोरा कार्यक्रम छै, ओ कोन प्रकार मनाओल जाइ छै। मटकोर खास मटियानी में भेल नाम पर बाबू मटकोर श्री किशोरी जी के मटिया। सनातन धर्म है। बीचमे जे मटिहानीके मेयर छथिन, हुनका संगे हमसब बातचीत करबनि। सबसँ प्रथम तऽ अपनेके स्वागत छै। ई जे मटकोरके कार्यक्रम प्रत्येक वर्ष एहिमे होइ छै कि कोना? प्रत्येक वर्ष अहाँके जनकपुर छै साधु सेवा समितिके एकटा रथ यात्रा आइ अबै छै अपनेके। विधिवत रूपसँ आइ लक्ष्मी नारायण भगवानके दक्षिण साइडमे अवस्थित लक्ष्मी सागरमे अपनेके मिथिलाके परम्परा अनुसार आइ अपनेके विधिवत रूपसँ हरेक वर्ष आइके दिनमे मटकोर विधि सम्पन्न होइ छै। ई परापूर्व कालसँ चलैत आयल एकटा परम्परा है, जकरा हरेक साल अपनेके विधि सम्मत रूपसँ विधिवत पूर्वक हमसब एहिजे मनबै छी। देखने होबै कि आइ झाँकी सहित विभिन्न किसिमके भजन कीर्तन, मिथिलाके विभिन्न जे गीत गानके सहित महिला सबके द्वारा विधिवत जे अपनेके मटकोर पूजा होइ छै माता जानकीके, आओर ओहि जे अखन लक्ष्मी सागर पोखरिमे भऽ रहल है, ई अपने आपमे एकटा अलौकिक है। अपनेके एकटा मटिहानीके नामाकरण ही माटिसँ भेलै। अपनेके मृत खनिसँ अपभ्रंश भऽ कऽ मटिहानी भेलाके कारण छै, एकर अपने किसिमके महत्व है। ताहि लऽ कऽ ई जानकीके नगरी, एकटा जानकीके मटकोरा विधिके लागि ही मटिहानी चिन्हल जाइ छै। ताहि लऽ कऽ हमसब सम्पूर्ण ई मटिहानीवासी, नगरवासी हमसब अपने आपके सौभाग्यवाली, सौभाग्यशाली ठानै छी कि हरेक वर्ष एहिजाँ अपनेके विवाह पञ्चमीके अवसरमे आजुक दिन, विशेष करके विवाह पञ्चमीके 2 दिन पूर्व अपनेके एहिजाँ विधिवत रूपसँ मटकोर विधि सम्पन्न होइत आयल है। अपने तऽ महत्वपूर्ण बात की है कि जेना जानकी मन्दिर द्वारा जे अपनेके गंगा सागरमे जे मटकोर विधि होइ छै, ओकरा कतहु ने कतहु रोकिके जानकी मन्दिरके द्वारा ही जे जेना लक्ष्मी नारायण मन्दिर मठ अथवा जानकी मन्दिर दुनूके संयुक्त आयोजनामे ई लक्ष्मी सागर पोखरिमे ही अपनेके मटकोर होबक चाही। जेना रामके तऽ अपनेके अयोध्या है, लेकिन हमसभ जखन हुनका जे मानू आइयो ओहिसँ छेका जकरा कहै छै हमरा अपनेके विधिवत रूपसँ अपनेके राम मन्दिरमे जाके होइ छै, तऽ मटकोरके विधि मटिहानीमे कैला नहि कयल जा सकै छै? हमसभ बारम्बार एहि विषयमे उठा रहल छी। जानकी मन्दिरके उत्तराधिकारी महन्त बाबा रोशन दास जी से बात कर रहल छी। एहि जगह हमरा सबके लक्ष्मीनारायण मठके उत्तराधिकारी महन्त अपनेके रविन्द्र दास जी बात कर रहल है, तथापि एहिपर कनिक ध्यान नहि पहुँच रहल है। हमरा सबके जनकपुर उपमहानगरपालिकाके मेयर साहब सब मनोज जी से एहि विषय पर बात भेलै। ताहि दुआरे मटिहानी आ जनकपुरके सम्बन्ध जोड़ेके लागि अपनेके विधिवत रूपसँ एहि मटकोर केनाइ उचित होतै जेना हमरा सबके लागि रहल है। एहि जगह पर मटकोर हेतै तऽ ओहिसँ की आओर भऽ सके कतेक रामायणकालीन वर्णन है ना, जेना कहै छै ने कि फूल अपनेके सीताजी फुलहरमे लोढ़लकै नहीं, माटी कतऽ बियाहके यज्ञवेदी निर्माण के लागि अपनेके लक्ष्मी सागर मटिहानी से माटी लऽ गेलै। ई तऽ रामायणकालीनसँ जोड़ल चीज है। ताहि दुआरे जतऽ जतऽ तत्सत समयमे त्रेता युगमे जे जे काम भेल है अखनो ओकरा निरन्तरता दिएके जरूरी है। ओहिमे हमरा सबके गाँवमे मटिहानीमे अपनेके लक्ष्मी सागरमे मटकोर भेल, एहन विधिवत रूपसँ अपनेके सबके ज्ञात है, सब आदमी जनै छै। वर्णन अनुसारके रामायणके वर्णन अनुसार चाहिँ काज कयलामे जेके धार्मिक पर्यटनमे जनकपुर मटिहानीके सम्बन्धमे जानकी मन्दिर आ लक्ष्मीनारायण मठके सम्बन्धमे अपनेके दोसरमे हमसब सीमावर्ती क्षेत्रमे छी। मिथिला क्षेत्रके एकटा पौराणिक धार्मिक स्थल भेलाके कारणसँ ई दूटा जनकपुर आ एकरा अपनेके मटिहानीके जोड़ेमे से एकटा एकटा बहुत बड़ा एकटा धार्मिक कोरिडोरके रूपमे एकरा विकसित कयल जा सकैए अपने। तहिना हमरा सबके बीचमे छथिन श्री लक्ष्मी नारायण मठ मठियानी स्थानके उत्तराधिकारी महन्त, हुनका संगे हमसब बातचीत करबनि। अपनेके स्वागत छै। यो आज जुन भव्यतापूर्वक यता श्री लक्ष्मीनारायण मठ मन्दिरमा जुन मटकोरको कार्यक्रम भइरहेछ, यसको उद्देश्य के हो? यो मटकोर कार्यक्रम विवाह हुनुभन्दा पहिलेको एउटा पवित्र संस्कारको रूपमा यसलाई मानिएको छ। यो पवित्र संस्कार त्रेता युगमा भगवान् राम र सीताको बिहे हुँदा जुन वेदी बनाइएको थियो त्यतिखेर माटो यहीँबाट लगिएको थियो हो। त्यही भएर यो ठाउँलाई मृतखनी भन्छ खासमा। त्यतिखेरदेखि यो परम्परा अहिलेसम्म कायम छ। अहिले पनि सन्त महन्तहरू जनकपुरबाट आउनुहुन्छ, किशोरीजीको डोला आउँछ, त्यसपछि यहाँ मटकोरको विधि हुन्छ अनि त्यसपछि झाँकी हुन्छ, भोलिपल्ट यहाँबाट जानुहुन्छ। त्यस्तो यहाँको परम्परा छ। यो यति महत्त्व चाहिँ राखेको यो ठाउँ छ, स्थान छ र यसमा चाहिँ यो जनकपुरमा जुन जानकी विवाह महोत्सव भइरहेछ, अब यस्तो छ महत्त्व यदि कि यही पोखरीबाट चाहिँ माटो लिएर चाहिँ जानकीजीको वेदी बनेको थियो भने त्यसलाई जोड्ने किन चाहिँ त्यो भइरहेको छैन? एउटा कनेक्सन हुनु पर्यो, पर्यटन प्रवर्धनमा पनि राम्रो हुन सक्छ र जनकपुर र मठियानीमा यदि जोडिदियो भने यो पोखरीमा भोलि आउने दिनमा चाहिँ यो मटकोराको कार्यक्रम राख्यो भने अझै राम्रो हुनसक्छ। के यसमा के पहल गरिराख्नु भएको छ तपाईँहरू? यसमा खास मैले नेपाल सरकारको पहल आवश्यक देखेको छु। नेपाल सरकारले पहल गर्यो भने यो हाम्रो सांस्कृतिक उत्थानदेखि लिएर यसको प्रचार प्रसारदेखि लिएर यसको विकासदेखि लिएर जोड्ने कामदेखि लिएर अझ सरल र भव्य रूपमा हुने भन्ने आश गरेको छु। यसमा सीताजीको जन्म थलो, हुर्केको ठाउँ, त्यसपछि विभिन्न जुन संस्कार उहाँको भएको छ त्यो फुलबारी लीला, त्यसपछि धनुष लीला, मटकोर लीला, यी सब ठाउँलाई एउटा सरकारले जोड्ने काम गर्यो भने अझ सहज र सरल तरिकाले हुने हो जस्तो मलाई लाग्छ। यो धार्मिक कार्यक्रममा सरकारवाला किन मौन हुन्छ? यसमा साधु सन्तको भूमिका कस्तो छ? साधु सन्तहरूले चाहिँ योमा पहल गरिराखेको छ कि छैन? किन यति मौन? अवश्य पनि हामी अब यो एउटा जेनेरेसन ग्यापको कन्डिसन पनि थियो। अहिलेभन्दा पहिला हाम्रा गुरु महाराजहरूले विभिन्न कुराहरू त्यति गर्न सक्नु भएन। हामीमाथि जिम्मेवारी आइसकेपछि थप हामी हाम्रा जुन जेनेरेसनका साधु सन्त महन्तज्यूहरू हुनुहुन्छ हामी त्यसमा छलफलमा छौँ। त्यसको लागि कसरी अब जोड्ने, नयाँ सिरादेखि अगाडि बढ्ने हो भन्ने कुरा हामी छलफल गर्दैछौँ। यो विवाह पञ्चमी महोत्सवमा के गर्दा अझै पर्यटन प्रवर्धन चाहिँ आउन सकिन्छ? अब त एउटा प्रश्न के देखियो भने हाम्रा छिमेकी राष्ट्र भारतमा भारत सरकारबाट भगवान् रामको जन्मस्थली राम मन्दिरमा त्यत्रो लगानी भयो, त्यत्रो उहाँको सम्पूर्ण भारतको भारत मात्रै नभनौँ कि सम्पूर्ण विश्व समुदायका जुन हिन्दू सनातनीहरू हुनुहुन्छ, उहाँहरूलाई एकचोटि गम्भीर ध्यान आकर्षण भयो र त्यो पनि आकर्षण गराउने प्रमुख काम चाहिँ भारत सरकारले गर्यो। आज त्यहाँको पर्यटनीय पर्यटकको अवस्था तपाईँहरूसँग भएको सर्लङ्ग छ, त्यो मैले भनिरहन पर्दैन। मलाई लाग्छ नेपाल सरकारले एक यस्तै आँट गर्यो भने हाम्रो पनि संस्कृति अझ दह्रो ढङ्गले अगाडि बढ्छ, हामी अझ प्रगाढता हुन्छ जस्तो मलाई महसुस भएको छ। मटकोर खास मठियानी में भेल दाम पर कौन मटकोर खुद किशोरी जी के मठिया। तहिना देखलहुँ जे कते भव्यतापूर्वक जे छै से एहिठाम मटकोरके कार्यक्रम जे छै से कयल गेल छै। आ वास्तवमे जनकपुरके अगर मटियानीके जोड़ि देल जाय तऽ भविष्यमे पर्यटन प्रबंधनके लेल जे छै से सेहो नीक भऽ सकै। फुललोरी अगर वास्तवमे भेल छै गिरजा स्थानमे तऽ मटकोर आ मटियानीमे किएक नहि। हमसभ अहिना एखन जे छै से अपने सबके विभिन्न अपडेट लऽ कऽ उपस्थित रहबे करब। एखनके लेल हम चाँदनी विदा लेब। नमस्कार।